लागि गेल है बिजली। हेलो, हाँ जान, बोलू ना। हाँ जान, अहाँके नहि देखै छी तऽ नहि नीमन लगे है। अहाँ भेटैयो नहि आबै छी, हमर याद नहि आबैया की? ई केहन बात करै छियै ए? अहाँ केहन नहि देखने छी जे अखन तक ले हम भूखले छी, खाय पिए के नामो निशान नहीं है हमरा लग। अहाँ कहै छी नहि खाइ छियै, लेकिन कथी गलगलाबै छियै? जान, अहाँके कसम, हमरा पर अहाँके विश्वास नहीं होइए। जाओ, हम अहाँ से नहीं बाजब। हे बाबू, हम मजाक केलियै या अहाँके कनिका जिसका देलियै तऽ की भऽ गेलै? अहाँ जे हमरा पर शंका करैत लगल छी ने, वएह चीज हमरा नीक नहीं लगैया। सुनू ने बाबू, नहि करै छी मजाक, ओहिने ते शंखा लगल अहाँ। अना सुनू ने बाबू, आउ ने भेटै लए, कते दिन भऽ गेल अहाँ भेटै लए नहि आबै छी हमरा संगे। ठीक है, ठीक है, ठीक है, राखू राखू, आबै छी, लू। ठीक है, ठीक है, आउ भेटै लए, होतै भैया फुलवारी, आउ ना। हाँ, अच्छा। केकरा से बात करै छी रे? कहाँ भैया, कहाँ ककरो से बात करै छियै। ककरा से बात करै छलियै? गूगल से। गूगल से? हाँ। हम सब नाटक बुझै छी, कोन गूगल से फोन कर छै। भैया के मन पतियाब, हमर नहि। ककरा से बात करैत रहियै? बाज ने साथ साथ। ककरा से बात कर कहू ना। ककरा से करबै, लोभर से बात करै छलियै। सुनै हाँ? छियै? ए, कोन लभर? तोरा पता नहीं कि आइ काल्हि के लड़का सब धोखेबाज होय है, हैं? ओ तने ने जब एकरा संग घटल है उ घटना, तऽ केना विश्वास कर छै दोसर लड़का पे? तऽ सब एहने ते नहीं है भाभी, कोई विश्वासो लायक होए। फेर अहाँ उहे कर रहल छियै? हे भाभी, उ दिल का बहुत साफ है अभी, जकरा से हम प्यार करै छी से। हाँ हाँ, एक बेर ठोकर लागने से नहीं समझ में एलै, बुझलियै? एक बेर आरो लागतै तऽ समझ में एतै। ओहि कुत्ता के तऽ हमर प्यार पाबै के नहि रहे नसीब में, ताहि खातिर ओना भऽ गेल। अच्छा, सुनै छियै ना? भैया। ठीक है, एकरा जे करे के करऽ दियौ, फेरो पता चलत। भैया। ट्रेन से ही दोबारा गलत तरह की पकड़ लेलकै। हे भैया सुना, हम विवाह करबै तऽ ओकरे से करबै, नहि करबै तऽ ककरो से नहि। ठीक है, ठीक है, जे जे मन जो है से जे जे हम हमसे कर। चल। हाँ तऽ कहाँ जाना, जाना दुनटा जाना, एकटा अथी में रह। दिल नहीं लगई है, फिर सतुई है, अब जो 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 ई चेहरा भूल जई है, अब जो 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 चेहरा भूल जई है। कैला मनुआल छियै ना यौ? कोन भेल चलो गलती? माय गे। ई तोरा दीवाना सा। ये बिजलिए के फोटो देखै छी, बिजलिए के चेहरा देखै छी, आ कहै छी जो भूल जाइए। एना कहूँ भुलायल जाइ है आदमी? भौजी, अपना भरि भूलऽ के बहुते प्रयास करै छियै, दिन राति घूमै छी, अपना भरि नेट पैक लऽ लऽ कऽ रहै छी नेटमे, जे कहुना टाइम पास होतै, लेकिन ककरो कोनो हीरोइन के देखै छियै तऽ हमरा बिजली सनके बुझाइए। ए भगवान, कथी एहन झगड़ा भेल से एना दुनू गोरे के छुटा छुटी भऽ गेल? कथी भेलै? भौजी, एकटा गलत फहमी के कारण वो हमरा त्याग देलकै। एक दिन हम लवली जरे घूमऽ ला गेल रहिए, लवली जस्ट हमर फ्रेंड है, अब वो देख लेलकै बिजली तऽ हमरा से दूर भऽ गेलै, कहलकै जाओ अब। अहाँ समझैली नहि बिजली के कि ओ हमर साथी मात्र है? लाख बाजी मनेलिए, नहि मानलकै। अखनी फोन पर फोन करै छै, तहिया से नहि उठबै। आ तऽ टेंशन लेला से होतै? ओकरा यदि विश्वास हेतै ने तऽ ओ अपने एतै, आ अहाँके प्यार सच्चा रहतै ने तऽ कतौ कोनो कोना मे रहतै तऽ अहाँ लग चलि एतै, बुझलियै? बाबूजी। टेंशन नहि लू। भौजी, आब नामुमकिन बुझाइयो, गलत ट्रैक पर चलि गेलै। अहाँ भौजी, झूठे के टेंशन लै छी के? हमरा जखनी तखनी लौ बिजली, कोन भेल चलो गलती ई तोरा दीवाना सा, ये दिल प्यार में धोखा तू गलत फहमी के बहाना सा। कतऽ जाइ छी यौ? किया तू प्यार का का भगवान, केना पागल जगह करे है। हे भगवान, एकरा सबके मिला दियौ भगवान। कते टाइम भऽ गेलै, अभी तक नहि एलै। हे। चलि एलियै? ओते टाइम करे लगा दै छियै राजा अहाँ? तऽ टाइम लागि जाए तऽ हम कथी कहै छी, हमरा कथी कहै छी? अहाँ कहियो ने टाइम के वैल्यू दै छी, बुझली कि नहि? एक तऽ हम अहाँके मोबाइल में फोन लगबै छी तऽ आवाज नहि आबैत रहै, की भऽ गेलै? फोन में आवाज एतै केना? फोन बिगड़ि गेलै। बिगड़ि गेलै? है, ई आटा नी के काम लायक नहीं है। हे प्रभु, एतबी छोट छिन बात के टेंशन लै छी। लिअ हमर मोबाइल, चलबू अहाँ। आ अहाँ कथी चलेबै? हम जाइ छी अभी, एते कीन लेबै। हमरा बुझायल के बुझाय दिन से बाते उचित बंद। नहीं नहीं, ओहन बात बात है अभी कीन लेबै। हेतै तऽ। आ होते तऽ लिअ, हम जाइ छी आब। अहाँके चेहरा देख लेलियै कि नहि, आब हम एते भात खायब। कनि एक कोर बेसी के खा लेब। आ होते, जाउ तऽ। हेतै, जाउ। आ काल्हि खुन आबि ना तऽ सवेरे आबि ना। हेतै, हेतै। होते। आ बिजली। हाँ। सुनू ना। कथी कहू ना। छोड़ि दियौ, हटाउ। हे झूठ, कहू ना कथी है मन में। तो कथी कहू, ओना हमरा लाज लगैया कि कहैत। एह बाप रे। दिया लिये वाला बात है की। हाँ तो कहू ना, कथी दिया पड़तै, कथी लैके, तुरंत के तुरंत भऽ जेतै। कहलिए कथी है? हाँ। 5-10 हजार रुपया जे दीती ने पॉकेट खर्चा सठि गेल है की। एतबी टा बात ल तर एकटा बात है बाबू, हम संग में तऽ नहि लऽ के एलियै यऽ। एना करू ना, हम मोबाइल में ट्रांसफर कऽ देबै। मोबाइल में पठा देबै। हाँ। एते हाँ, पठा दस देबै। हजार कहलियै ने, हम 12,000 पठा देब, 2,000 एक्स्ट्रा। दिअ मोरा सोना। एते। ओते जाओ हमर राजा। एते। बाय। सुनू ने बिजली। हाँ। अरे ला ले लिया। एते बाय। हे रुपचान। हाँ। कत? कत? बड खुश नजर अबै छी। अरे खुश कैले ने नजर आउ, एटीएम के मशीन जे हाथ लागल ये हमरा। कोन एटीएम के मशीन? देखबी ये। देखा ना। देखी। कथी नाम हो रे? बिजली। बिजली? हाँ, इतने बात। कथी? रे ई मोबाइल हमर बिगड़लो नहीं छले। तऽ कहलियै जान, हमर मोबाइल बिगड़ि गेलै। सीधे अपन वाला मोबाइल दऽ देलकै आ कहलकै कथी, जाइ छियै तुरंते हम नया कीन लेबै अपना ला। नया और तऽ खुशखबरी वाला बात हो। भाई, हमरा से कते प्रेम करे से बाते छोड़ दही। आ कनी दिन पहिले देखलियो तो ठसकी जरे। उ खत्म हो गेलै मशीन, हम ओकरा साइड कर देलियै। रे अपना अपना लग कते एते जेते आ इहो एटीएम हो ने, जहाँ एहिमे से नगद निकलनाइ बंद भेलै तऽ अहाँ एकरो साइड लगा देबै। हे, एकरो साइड तब दोसर नया। तऽ फेरो नया। ए, से बात हो। तार तोरा नसीब में मिलतो एनाहिते गरम गरम पकौड़ा। हम मोहन पर नहीं रहै छी। जकरा से प्यार करबै ने तकरा से सच्चा दिल से करबै, बुझली ने। ए अथी हो, परमेश्वर भगवान तोरा आशीर्वाद देने हो। देखियौ। देखबे एक बेर आरो तऽ देख ले, हम जाइ नहीं, छियौ। नहीं, नहीं देखिए। औ तेरी के लड़कियों सब ओहने लुच्चा लफंगा के पसंद करे है, अपना कथी है। भऽ गेल आब मोबाइल, तबे कीन लेलियै मोबाइल बाबूके फोन करि कऽ। बिजली, बिजली, हमर बात सुन। अहाँ कतऽ बरस्ता भटकि गेल छी? हटू, साइड हटू, हटू ना। बात बुझू ना, अहाँ एक बेर अथी बात कहलहुँ हमरा से तऽ की भऽ जायत अहाँके? दूर, अहाँके बात बुझि कऽ कथी करब हम आँय? अहाँ गलत लाइन पर जा रहल छी। कोन लड़का साथे अहाँ प्यार के नाटक करै छी झूठ मूठ के? उनटिया चोर कोतवाल के डांट आँय? अच्छा, हम अपने तऽ गलत छी। लवली जरा लफा शूटिंग करैत रहै गलत छी। बात, अहाँके सोच गलत है। लवली हमर जस्ट फ्रेंड छै। देखू, अहाँके कहने छी, हम जाइ छलियै तखन देखलियै अहाँ रूपचंद संगे प्यार करै छी ने। हाँ। देखू, आ रूपचंद के करनामा की है से देखू। ऊ कथी? कथी है? सुनू, अपने से अहाँ सुनू। देखियौ, देखियौ, अहाँ कहै छी ने ओ अहाँके एटीएम मशीन समझैया, अहाँ सब पैसा ठकैया। ओतबे नहि, ठसकी के धोखा देने है। हे भगवान, हमरा साथ एना किया भऽ जाए? आना सुनू तऽ, हमरा बहुत टेंशन भऽ गेल, बुझलियै? चलू तऽ साइडमे बात करै छी रूपचंद से। चलू साइड में बात करू कि हम ओकरा कान से सुनलियै ताहि पर वीडियो के लिए। आरो की की बजै छल अहाँके बारे? हेलो रूपचंद, अहाँ जल्दी आउ तऽ गाछी, आम गाछी जल्दी आउ। हम अहाँ से हमरा काम छै, जरूरी काम छै। होते आउ जल्दी। कथी कहलक अभी? कहै छै अबै छी। हमरा तऽ माथ चकरा लगल टेंशन से। अहाँ बुद्धू छी, जे कोई मुँह दिस ताकि देलक ओकरा पर अहाँ फिदा भऽ जाइ छी। आइ कहबे क्या दिन से इहे कपड़ा पहिनने छी, मैले झोले। कनि ललितगर कपड़ा कीन देती तब ने टिकटॉक आर बनेबै, कह पड़लै। अखने अहाँके समय है की मोहब्बत सुधरके। में हम तुम आई के मुलटका मौसी के बेटा है। तोहर बाउ छिय। सुन ना। हाँ। कहली आई पुरान धुरान भऽ गेलै की, मार्केट कनि चलती आ कनि नया और कीनऽ के छलै, एगो जूता लिए के छलै। हाँ, आरो किछु लैके है? हाथ में एगो उ कथी होइ छै, बल्ला उ लिए के ब्रासलेट, एगो, हाँ। ब्रासलेट। हाँ। नहि हे, जा ना तू। अहाँके कहले ने ब्रासलेट कीन देबै, हम तऽ अहाँके एटीएम मशीन छी। हाँ? हाँ। की बजै छी अहाँ? ठीके बजै छी, हम तऽ अहाँके एटीएम मशीन छी कि नहि? हे, मशीन केना रहब अहाँ एटीएम? देखा दे। लू देखू। ए ठीक, देखू ना, देखू देखू, पकड़ू ने, देखू ना, हमहूँ देखै छी। अच्छा देखै छी, पकड़ू तऽ। देखू। आ, होते होते। अना सुनू ना। आँय? अना सुनू ना, आउ ने एतऽ। कथी भेल? एतऽ आउ ने। नहि नहि, हम नहि देखब उ सब। नहीं नहीं, देख लिया ना, धैर्य तऽ। हाँ। मशीन छियौ नहि, girlfriend। गर्लफ्रेंड गर्लफ्रेंड छौ गर्लफ्रेंड छौ एते जोर से मारबी तऽ अतऽ अतऽ ला रे बिजली। हमर मोबाइल अतऽ बिजली चप्पल लक चप्पल लक मोबाइल हमर मोबाइल दै छी ने। मोबाइल एकर औकाते है ये हे हे सुन रुकू ना जे जे कहिया छड़ा से से करबी हां अतऽ छाड़ा नहीं रुकू रहे अथी नहीं है हाँ? ओकर हम बॉयफ्रेंड छियै बुझलै कि ना हे ओकरा दिस नजर उठा के नहि ताकि आ सकै तू छी के छ था छौ कुत्ता छ कुत्ता से बेहतर छ हे हम आदमी छियै हम ही भेटल छलियौ हमरे दिल से खेलल भेटल छलियौ पूछू ना ठसकी एकर गर्लफ्रेंड है कि नहीं पूछू ना सरवा केना के यूज करै छी आँय कथी करी हम तऽ ओकर एटीएम खाली भऽ जाइ छै तऽ छोड़ि दै छै आँय ला हमर मोबाइल ला रे ला हे एटीएम में लौटा दै छी तऽ हमर मोबाइल निकाल मोबाइल लिए मोबाइल लिए मोबाइल बिगड़ल रहबे ने करल कलर बा के आ के देखियौ, दुनू दू-दू राखू दुनू राखू तऽ रुकू ना एगो हमर है अरे कोन तोहर बाप के हो ओहो तऽ हमही कीन के देने छलियौ कि नहि आँय चढ़बा न तऽ सुनू ना एकटा शर्ट पैंट कीन दियौ आ नहीं हम जूता लेबै मैं ओकरे कीन दियौ ओकरे कीन दियौ हमरा नहीं कीन लेबै हम की वाला सब कान गेलै हमरा नसीब में कथी लिखल है पता नहीं हमरे साथ एना कैले होइ छै सुनू ना बिजली अरे हम अहाँके साथ उपलब्ध छी तऽ अहाँ कैला ओकरा ला टेंशन में छी ए, हमरा गलती भऽ गेलै सॉरी एहन गलती हम कहियो नहि ओ सब करबै ओ सब नहीं बाजऽ कहै छै पागल कहीं का एना करू अहाँ अपना भैया भौजी के कहू हमहूँ अपना भैया भौजी के कहै छी आ दुनू गोरा मिलकर शादी कऽ लै छी ओ ते चलू चलू।